जय मिथिला। हम टिंकू झा। एखन हम किशोर भैया के साथ छी, हुनका घर पर छियनि। और एतऽ बहुत सारा देखियौ, ई हंडा में कच्चा माछ, ई तरल माछ, और ई देखियौ ई अरिया से ई माछ फ्राई भऽ रहल अछि। यौ देखियौ ई सब लागल छथि माछे के फ्राई में। और ई देखियौ माछ, एहिमे हल्दी मिलायल छै और ई तरल अछि। फ्राई मिथिलामे तरल कहै छै, ई तरल अछि और ई तरल लेल जायत, ई तरा रहल छै। और विशेष हम बात करबै छी किशोर भैयासँ। की भैया? हाँ बाबू। एतऽ कुर्सी लगा कऽ बैसल छियै, की बात? ओ ई अपना मिथिलामे ई शुभ कार्य छै, जकर ककरो माय बाबू दाइ दादा मरै छथिन अपना मिथिलामे, तकर जे छै जे तेरहवीं एकरा लोक कहैए। तेरहवीं मतलब भेल माछ माउस। अच्छा। तऽ माछ माउस जे छै से अहाँके आइ हमरा माय मरि गेल, तकर हमर आइ तेरहवीं अइ। एहि तेरहवींके दिनमे हम माछ कऽ रहल छी। माछ माउस कहै छै, हँ, तकर छै ई शुभ काम छै। यौ जहन बचपनमे पैदा लै छै आदमी, तकर छठियारोमे अपना मिथिलामे माछेके पूजा होइ छै। आ मृत जहन होइ छै तऽ सबसँ जे खतम दिन होइ छै तेरहवीं दिन, तकरो माछेके लऽ कऽ होइ छै माछ भात, तकर भोज होइ छै। ताहिपर सब शुभ कर्म होइए, तकर बड्ड मान्य अइ हमरा सबके। कतेक पुरखासँ आयल, 4 साल 5 साल पूर्वेसँ मिथिलामे जखन अहाँके 1000 घर छलै, आइ अहाँके 1 लाख भऽ गेल। हँ देखियौ भैयाके माता राम एक्सपायरी कऽ गेल छलखिन, आइ तेरहवीं छनि। तऽ मिथिलामे माछ माउस जे कहल छै एगो लैंग्वेज, ओ करै छथि। और ई अहाँके राम बाबू, हुनकर छोट भाय सेहो छथिन एतऽ विराजमान, आँखि लगा कऽ डरसँ देखै छथिन कि खराब तऽ नहि बनबै छै, सएह ने यौ? एहि कारण ने खराब नहि बनबै छै। देखियौ की यौ? हाँ। की नाम भेल? मिथिलामे वएह माछ भात के बहुत प्रसिद्ध छै। अहाँके नाम तऽ कहियौ। नाम? हाँ, अपन नाम की यौ? राम बाबू। राम बाबू छथि, उर्फ भुल्ला सेहो हिनका कहल जाइ छनि, गाँवके नाम छनि। और ई फेमस छथि ताहिसँ। और ई माछके कारीगर अगर किनको जरूरत हुए तऽ जरूर हिनकासँ कॉन्टैक्ट करी। बहुत नीक भोजके मिठाइ उठाइ सब बनबै छथि। और आइ बहुत बढ़िआँ बनबै छथि। की किछु कहऽ चाहै छियै? देखियौ तेरहवीं के दिनमे सेहो हिनके मानल गेल अइ। किशोर भैया कहै छथि ई तऽ कुंटलके कुंटल माछ छियौ। आ तऽ अहाँके टोल लऽ कऽ के नहि यौ, माछ भात वाला अभी भोज नहि रहि गेल जे कठियारी वाला। अभी भऽ गेल कम से कम टोल करू, गाम करू, समाज करू, कोनो छोट मोट भोज नहि बुझू तेरहवीं के। आब ओ तेरहवीं नहि रहि गेल जे 50 साल पहिले चला जे घरे लऽ कऽ कऽ लिअ। आब टोल करू, समाज करू, गाँव करू, जवार करू। अकर आब तेरहवीं के तेरहवीं नहि बुझियौ, 11वीं के ऊपर अइ। मिथिलामे माछके बहुत महत्व छै। देखियौ ई बच्चो छै,